नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। माओवादी पूर्व प्रतिबद्धता अनुसार ईमानदार नहीं रहल कांग्रेस सभापति कोइरालाक आरोप। प्रधानमंत्री भट्टराई आ भारतीय प्रधानमंत्री सिंह बीच भेंटवार्ता। महोत्तरीक खुट्टा पिपराही में पोखरि में डूबि कऽ एकटा बच्चाक मृत्यु आ गद्दाफीक शव कोल्ड स्टोरेज में। कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी पूर्व प्रतिबद्धता अनुसार ईमानदार नहीं रहल आरोप लगौलनि अछि। गोरखा सदरमुकाम में आई कांग्रेस जिला सम्मेलन के उद्घाटन करैत कोइराला ईमानदार छी कहला के बादो माओवादी कयने समझौता व्यवहार में लागू होबय नहीं सकल आ बेईमानी देखौने आरोप लगौलनि अछि। प्रतिबद्धता कयने बात सब व्यवहार में देखाबक हुनक धारणा छलनि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक लेल कयने समझौता सब व्यवहार में लागू नहीं कऽ कऽ ईमानदार छी मात्र कहि रहला के कारणे ई सुझाव देने सभापति कोइराला बतौलनि अछि। शांति प्रक्रिया में कम से कम 8 सूत्रीय 12 सूत्रीय समझौता से लऽ कऽ बृहत शांति समझौता सेहो भेल, मुदा समझौता अनुसार काज नहीं भेल कोइराला के कहब छलनि। अखन सेहो माओवादी अध्यक्ष प्रचंड आ उपाध्यक्ष तथा प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई शांति प्रक्रिया के विषय में गंभीर छथि तऽ व्यवहार में लागू कऽ कऽ देखाबक लेल ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ भारतीय प्रधानमंत्री डाक्टर मनमोहन सिंह बीच आई भेंटवार्ता भेल छनि। भारत भ्रमण में रहल प्रधानमंत्री भट्टराई सिंह के भेंटक लेल आई सांझ में हैदराबाद हाउस पहुंचल छलथि। करीब 20 मिनट भेल भट्टराई आ सिंह बीचक भेंट में आपसी हित तथा सहयोग संबंध में विमर्श भेल छल। प्रधानमंत्री भट्टराई आई दिन भरि भेंटवार्ता में व्यस्त रहला। भट्टराई राष्ट्रपति प्रतिभा पाटिल, उपराष्ट्रपति मोहम्मद हामिद अंसारी, वित्तीय मंत्री प्रणब मुखर्जी, विदेश मंत्री एस एम कृष्णा आ लोकसभा में विपक्षी दलक नेत्री सुषमा स्वराज संग हटले हटले भेंटवार्ता कयलनि अछि। राष्ट्रपति आ उपराष्ट्रपति के भेंटक लेल प्रधानमंत्री भट्टराई हुनके सबके कार्यकक्ष में गेल छलथि तऽ अन्य भेंट सब भट्टराई रहि रहल होटल लीला में भेल छल। भेंट में आपसी हितक संगहि नेपालक शांति प्रक्रिया, संविधान निर्माण आ भारतीय सहयोग संबंध में विमर्श भेल छल। प्रधानमंत्री भट्टराई आइए भारतीय उद्योगी सब संग नेपाल में लगानी करक संबंध में विमर्श कयने छलथि। विमर्शक क्रम में ओ लगानी आ उद्योगक सुरक्षाक लेल सरकार तैयार रहल कहि लगानी करक आग्रह कयने छलथि। एहिसँ पहिने भोरे भट्टराई महात्मा गांधी के समाधि स्थल राजघाट पहुंच कऽ पुष्प अर्पण कयने छलथि। प्रधानमंत्री भट्टराई काल्हि नेपाल आ भारतक किछु उद्योगी सब संग संयुक्त विमर्श करऽ छथि आ ओहि के बाद हुनका भारतक रक्षा मंत्री ए के एंटोनी आ गृह मंत्री पी चिदम्बरम संग भेंट करक कार्यक्रम छनि। महोत्तरीक खुट्टा पिपराही में आई एकटा बच्चा के डूबि कऽ मृत्यु भेल अछि। अपन मामा गाम खुट्टा पिपराही गेल कारिक रामक 7 वर्षीय पुत्र इंद्रेश राम के मुसहरी टोल स्थित जीवत शाह के पोखरि में डूबि कऽ मृत्यु भेल अछि। मिर्गी बीमारी रहल राम के आई बेरिया में 4 बजे डूबि कऽ मृत्यु भेल आ शव के पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल आनल गेल पुलिस के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। नेपाली राष्ट्रिय मीडिया में मधेसक मुद्दा के उचित स्थान नहीं भेट रहल प्रति मधेसी पत्रकार सब असंतुष्टि जनौलक अछि। ओ सब न्यूज रूम आ पत्रिका में आबयवला विषय वस्तु समावेशी नहीं भऽ रहल बतौलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ मधेस समिति आई राजधानी में कयने पत्रकारिता में मधेसक मुद्दा विषयक अंतर्क्रिया के वक्ता सब मीडिया में मधेसक सकारात्मक विषय कम आ नकारात्मक विषय बेसी स्थान पाबि रहल आरोप लगौलक अछि। मधेस समितिक संयोजक तथा महासंघक केंद्रीय सदस्य राजेश मिश्र राष्ट्रीय मीडिया प्रति मधेसक असंतुष्टि आ अविश्वास रहला के कारणे ओहि के कम करक लेल मीडिया कर्मी सबके लागऽ पड़त बतौलनि अछि। मधेस के भावनात्मक ढंग से जोड़क भूमिका मीडिया के निर्वाह करबाक चाही हुनक कहब छलनि। वक्ता सब राष्ट्रीय कहाय वाला संचार माध्यम सब अपना के राष्ट्रीय ढंग से प्रस्तुत कर नहीं सकल बतौलनि अछि। 16 पृष्ठ निकलऽ वाला पत्रिका में आधा पृष्ठ सेहो मधेस के नहीं देने रहैत अछि आ टीवी रेडियो के हालत सेहो वएह अछि। ओ सब कोना का मीडिया भ सकैत अछि, पत्रकार राजेश अहिराज प्रश्न कयलनि अछि। कार्यक्रम में बजैत पत्रकार बालकृष्ण प्रसाद समावेशी नारा में मात्र सीमित रहल कहीं न्यूज रूम आ डेस्क समावेशी होब नहीं सकल बतौलनि अछि। महासंघ के मीडिया क्षेत्र के समावेशी बनाबक लेल ठोस पहल करबाक चाही पत्रकार मनोज झा मुक्ति के सुझाव छलनि। बारा पुलिस नलकटुआ पिस्तौल सहित 3 गोटे के गिरफ्तार कयलक अछि। बारा के गंज भवानीपुर स्थित पुलिस चौकी चेक जांचक क्रम में बरियारपुर 9 के अनिल गिरी, बरियारपुर 6 के चंदसा आ बरियारपुर गाविसा वार्ड नंबर 2 के जितेंद्र गिरी के गिरफ्तार केने पुलिस जनौलक अछि। बरियारपुर 7 के अरुण शाह के घर से चोरी क भागा के क्रम में बीतल राति ओकरा सबके गंज भवानीपुरक पुलिस गिरफ्तार केने प्रहरी नायब उपरीक्षक अनुराग द्विवेदी जानकारी देलनि अछि। ओ सब चोरा क ल गेल कैमरा, मोबाइल, सोन चांदी के गर गहना आ नगद सेहो बरामद कयल गेल द्विवेदी बतौलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादीक महासचिव रामबहादुर थापा बादल पार्टी नेतृत्व के वर्तमान सरकारक काज संतोषजनक नहीं रहल बतौलनि अछि। सरकार गठन भेल 45 दिन बीतल लगितो कोनो ढंगर काज कर नहीं सकल कहैत ओ जनता के सरकारक मूल्यांकन करऽ के समय आयल बतौलनि अछि। तनहु के दमौली में आयोजित पत्रकार सम्मेलन में महासचिव थापा ई सरकारक मूल्यांकन पार्टी से नहीं भेल ओ नहीं भेल कही दोष लगाव से बेसी जनता स्वयं मूल्यांकन कर रहल बतौलनि अछि। ओ शांति, संविधान आ जनपक्षीय काम करब कही डॉक्टर बाबूराम भट्टराई सरकार में जाइतो एहि बीच में राजधानी में पुलिसक आगू मुस्लिम संघक महासचिव फैजान अहमद के हत्या भेल आ रक्षा मंत्री राष्ट्र टुकरावा के अभिव्यक्ति देने घटना से सरकारक गतिविधि संतोषजनक नहीं रहल धारणा रखलनि अछि। दोसर एकटा प्रसंग में माओवादी महासचिव बादल पार्टी भीतर के बहस पार्टी फुटावा के की जुटावा से बेसी देश में देखल गेल ज्वलंत विषय के बारे में केंद्रित रहल जानकारी देलनि अछि। लागू अखत सहित आई महोत्तरी के सोनामाई से पुलिस एक गोटे के गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार होवला में धनुषा बटेश्वर 6 के ब्रह्मानंद कुशवाहा रहल अछि। भारतक कनमा नाका से साइकिल में तस्करी कर रहल समय एस्पास्मो कैप्सूल 83 थान, नेट्रोमैक्स 10 थान, न्यूरोकिड 84 थान, 11 40 बोतल, सोना नामक दवाई 48 थान, रेफ कोफ 149 थान, रिलीफ 18 थान लागू अखत सहित कुशवाहा के सोनामाई 4 स्थित सड़क से चेक जांचक क्रम में गिरफ्तार कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरीक प्रहरी नायब उपरीक्षक केदार खनाल बतौलनि अछि। एहिना लावारिस अवस्था में फेकल 528 पीस एस्पास्मो कैप्सूल आ 15 बोतल कोरेक्स बोतल लागू अखद मेघनाथ गोरहन्ना में पुलिस बरामद कयलक अछि। महोत्तरी के मठियानी, बिट्ठामोड़, समसी, रघुनाथपुर, खैरबन्नी, बथनाहा नाका से लागू अखद व्यापक मात्रा में तस्करी होइत आबि रहल अछि। सर्वोच्च अदालत डॉक्टर निरोज पांडे के नेपाल इंजीनियरिंग परिषदक रजिस्ट्रार में यथावत राखत सरकार के नाम में अंतिम आदेश जारी कयलक अछि। न्यायाधीश प्रकाश बस्ती के एकल इजलास सरकारक बीतल आसिन 15 गते के निर्णय आगामी पुस 26 गते धरि कार्यान्वयन नहीं कराबा काल्हि आदेश कयलक अछि। 4 वर्षक पदावधि के लेल 2064 साल पुस 27 गते ओ परिषद के रजिस्ट्रार पद में नियुक्त भेल डॉक्टर पांडे के हटाकर सरकार इंजीनियर ज्ञानेन्द्र कुमार झा के नियुक्त केने छल। जिला विकास समिति महोत्तरी में भेल व्यापक भ्रष्टाचारक छानबीन कर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक एकटा टोली महोत्तरी में आई छानबीन शुरू कयलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोगक सह सचिव उपेन्द्र पौडेलक संयोजकत्व में आयल 6 सदस्यीय टोली जीविसा महोत्तरी में भेल भ्रष्टाचारक छानबीन शुरू कयलक अछि। जिला विकास समिति से संचालित विभिन्न योजना सब कागज में सम्पन्न भेल योजना के निर्णय प्रक्रिया, कार्यान्वयन प्रक्रिया आ एस्टीमेट अनुसार काज नहीं भेल तथा सरकारी अनुदान दुरुपयोग भेल कहैत अख्तियार में 1 दर्जन से बेसी शिकायत विभिन्न संघ संस्था आ नागरिक समाज देला के बाद ओहि के छानबीन टोली शुरू कयलक अछि। ओ संघ संस्था सब जीविसा के प्राविधिक कर्मचारी आ किछु दलीय संयंत्र के नेता सब कागजे में ग्रामीण विद्युतीकरण, पुल सब, 1 दर्जन से बेसी ग्रामीण सड़क, खाने पानी तथा सरसफाई, एलजी सीडीपी, पिछड़ा वर्ग मुस्लिम उत्थान वर्ग सहितक योजना सब सम्पन्न क रकम अनियमितता केने कहैत छानबीनक लेल अख्तियार में शिकायत देने छल। सबसँ बेसी व्यक्ति देशक मध्य स्थित शहर होम्स में मारल गेल अछि। लीबिया के नेता मुअम्मर गद्दाफी के मृत्यु के बाद सीरिया के राष्ट्रपति बशर अल असद के विरुद्ध प्रदर्शन कर रहल आदमी के संख्या में बढ़ोतरी भेल अछि। प्रदर्शनकारी गद्दाफी के बाद आब बशर अल असद के पालो अछि नारा लगा रहल छल। संयुक्त राष्ट्र अनुमान लगौने अछि जे सरकार विरोधी प्रदर्शन के क्रम में पिछला 7 महीना में सीरिया में सुरक्षा बल के संग भेल मुठभेड़ में करीब 3000 आदमी मारल जा चुकल अछि। लीबिया के पूर्व शासक कर्नल गद्दाफी के शव मिश्राता के एकटा कोल्ड स्टोरेज में राखल गेल अछि। तहिना गद्दाफी के पुत्र मुतस्सिम के शव सेहो कोल्ड स्टोरेज में राखल गेल अछि। मुतस्सिम के शरीर पर गोली के निशान अछि। एकटा गर्दन पर आ दोसर छाती पर ओकरा गोली लागल अछि। तहिना गद्दाफीक पुत्र सैफ अल इस्लाम सिर्ट सँ भागय में सफल भेल अछि। एहि बीच दक्षिण अफ्रीका के राष्ट्रपति जेकब जुमा कहलनि जे गद्दाफी के जीविते पकड़ि कऽ मुकदमा चलाबक छल, नहि कि ओकरा मृत्यु के घाट उतरनाइ जरूरी छल। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 28.2 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। माओवादी पूर्व प्रतिबद्धता अनुसार ईमानदार नहि रहल कांग्रेस सभापति कोइरालाक आरोप। प्रधानमंत्री भट्टराई आ भारतीय प्रधानमंत्री सिंह बीच भेंटवार्ता। महोत्तरी खुट्टा पिपराढ़ी में पोखरि में डूबि के एकटा बच्चाक मृत्यु आ गद्दाफीक शव कोल्ड स्टोरेज में। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। जानकी समाचार लऽ कऽ उपस्थित हैब हम जय के जयबाक आज्ञा दिया। नमस्कार। खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।